मुदा हमरा नहि बुझि पड़ैए जे ई सब खाली हाय हुलेले हुलेले करैए। करऽवला रहती तऽ ओकर जाइ छै रूपरेखा देखाइ दै। देखो तऽ ई चरण पद प्रक्षालन सर एकटा एहन एकर इतिहास है जखन कि जनकपुरमे दुल्हा दुल्हिन जे आयल छलखिन हँ हुनकर पैर एहिठाम धोआयल छै आ ओकर ई स्थिति। हिनका मेन दोषी वएह कहै छै जे हमर नगरके अगुआ छथिन, चाहे स्थानीय सरकारमे वार्ड होय, चाहे नगर उप महानगरके जे से प्रमुख होय, या एहि क्षेत्रसँ जेना एखन हमर सबके सांसद भेला हँ। एहन ऐतिहासिक धरोहरके एहिठामके नगरके या वार्डके या ग्रामीणवासीके ककरो तनिको चिन्ता नहि छै कि हम ई हमर सम्पत्ति अइ, हमर सम्पदा अइ, एकरा हम सुरक्षित कऽ के राखी। ई दृश्य चरण पद पक्षालन सर पोखरि के छै जे जनकपुर उप महानगरपालिका वडा नंबर 6 स्थित जे छै से ई पोखरि छै आ एकटा 72 कुंड में सँ ई पोखरि ओतबे जे छै से महत्व रखै छै। एहिठाम हरेक पोखरि के अपन अपन महत्व राखल गेल छै, लेकिन ओ महत्व आब जे कहबै तऽ देखल जाय दिनहु दिन तऽ मिचल जा रहल छै। कहल जाइ छै जे 30 साल पहिनहु तक जे छै से अबै छलैए जे भारतसँ जे पर्यटक सब, श्रद्धालु भक्तजन सब अथवा जनकपुर घुमबाक लेल, तऽ ओ सब एहि पोखरि में जाकऽ पैर धोबै छलखिन। हँ, अखन जे एकटा घाट के अखनो एकटा देखबै तऽ ओहिठाम अथी रहि चुकल छै अभिशेष, लेकिन अखन देखल जाय पोखरि के जे अवस्था देखै छै जे दृश्य में कतेक कुरूप छै। ई पोखरि में चारू भर जे छै से कचरा कचरे से भरल छै। हरेक आदमी के घर के कचरा जे छै से एहिठाम फेंकऽ वाला ठाव भऽ चुकल छै। इस नजदीके में महादेव मंदिर छै, ओहिठाम वाड़ा कार्यालय छै, लेकिन ओहि सबके किनको जे छै से पड़ल नहि छै, कियाक तऽ एहिठाम सब गोटा अपना अपना स्वार्थ में लिप्त छथिन। नहि एहिठाम के स्थानीय के मतलब छै आ नहि एहिठाम के मतलब संबंधित निकाय के मतलब छै, नहि कोनो सरकार वाला के मतलब छै। फोहर के लऽ कऽ बड़का बड़का बात करऽ वाला करोड़ों करोड़ रुपया जे छै से एहिठाम फोहर व्यवस्थापन करऽ के लेल छुटियाओल जाइ छै नगरपालिका द्वारा, लेकिन हरेक वार्ड में एखन कहै छै ट्रैक्टर दऽ गेल छै, झाड़ू से लऽ कऽ बारहन से लऽ कऽ हरेक किछु के व्यवस्था छै, लेकिन हरेक वार्ड के एखन अवस्था कहबै तऽ ओहिना छै, जेहने के तेहने एखन देखऽ के भेटत। एहिठाम ओहि पोखरि के जे देखबै एखन दृश्य तऽ चारू भरसँ जे छै से अतिक्रमण सेहो जे छै से कऽ चुकल छै। हरेक आदमी जे कहै छै मुँह जिनका पासमे रहै छै अथवा जबानके जे कड़ा रहै छथिन, जिनकर पावर पहुँच रहै छै, ओ आदमी सबके अखनो जे छै से चलि रहल छै। अखन पोखरि के 20-30 फीट जे छै से चारू भरसँ जे छै से जमीन आदमी सब चैप लेने छै। पोखरि एतेक पैघ भेला के बावजूद भी अखन ओहि पोखरि के अवस्था देखबी तऽ छोट भऽ चुकल छै। जेना अखन ओकर यदि जे रिकॉर्ड देखा के यदि भेटै तऽ ओ पोखरि के बहुत चीज जे छै से अखन भेटत, लेकिन हमसब उजागर करऽ के प्रयास करब। अखन के अवस्था देखबै तऽ चारू भर के कचरा जे छै से ओहि पोखरि में फेका रहल छै। यानि ओहिठाम नजदीक में वार्ड कार्यालय छै, एक कनिको हुनकर ध्यानाकर्षण नहि भऽ रहल छै ओहि पर। जे किछु समय पहिने आदमी डूबि सेहो गेल छल ओहि पोखरि में। अखन छठि के लेल जे छै से अरगजा पोखरि, गंगासर पोखरि आब और पोखरि सबमे होबऽ लगलै, लेकिन ओ पोखरि एते महत्व राखऽ वाला पोखरि छै, लेकिन ओहि पोखरि में घाट जे छै से आइ के डेट में नहि छै। बीच ओहिठाम साइड में मारवाड़ी सेवा सदन समिति छै, हरेक ओहिठाम जे छै से बीच सोनापुर के ई पोखरि छै, लेकिन ई पोखरि के अवस्था देखबै तऽ जेहने के तेहने छै। आखिर किया एतेक बड़का बड़का बात करै छी अहाँ सब, लेकिन कैला जे छै से ई अवस्था छै? बहुत पोखरि जे छै से आदमी सब भरि कऽ ओहि पर घरे जे छै से बना चुकल छै। तऽ की कहब छै स्थानीय सबके, अपने सबके सुनबै छी। प्रदीप शर्मा भेलै, वार्ड नंबर 6 हमर एहिठाम घर भेल। ई चरण पद पक्षालन सर छै। जखन हमर दुल्हा सरकार जे भारतसँ विवाहके समयमे रामायण कालमे जे आयल छलखिन हेँ, तऽ हुनकर पैर एहिठाम पखारल गेल रहै चारू दुल्हाके। ओकरा बाद वेदीपर चढ़ल छथिन। तऽ ई चरण पद प्रक्षालन सर छै आ एकर जे है से गिरनारी कुट्टी जे छै पजरामे ओ ओकर जे है से मलिकाना हक। मुदा आइ 25 वर्ष 50 वर्षसँ देखियौ एतेक व्यवस्था सब अलै गेलै, लेकिन एहन ऐतिहासिक धरोहरके एहिठामके नगरके या वार्डके या ग्रामीणवासीके ककरो तनिको चिन्ता नहि छै कि हम ई हमर सम्पत्ति अइ, हमर सम्पदा अइ, एकरा हम सुरक्षित कऽ के राखी ताकि हमर जनकपुर। आब देखबै, देखबे करै छियै एखन जे है से जनकपुरके विश्व सम्पदा सूचीमे लऽ जाइके बात छै, तऽ पहिले हेरिटेज तऽ बना ला। हेरिटेज बनबे नहि करैए, तू विश्व सम्पत्ति यानी राजनीतिके खेल करै छह जे कोइ बाहरसँ हित कुटुम्ब जे अतो हमरा गाममे या फुहर देखला। बताबा अपना हिसाबसँ तोरा सबके तऽ धन्यवाद दै छियौ कि कमसँ कम तोँ सब एहिठामके बेटी छह, एहिठामके पत्रकार छह, जे तोरा जिम्मामे जीविकामे दायित्व पड़ल हो, कमसँ कम तू सब अपना हिसाबसँ देखाबैत तऽ छहक, पूछैत तऽ छहक। लेकिन एहिठामके जे जन प्रतिनिधि अब ओ तऽ कमसँ कम मतो लेलाके बाद जे छै अपन प्रयोग नहि कऽ रहल, तऽ कथी कहबो हो। एहिके जे कारण मेन दोषी अपना किनका मानि रहल छी? हिनका मेन दोषी वएह कहै छै जे हमर नगरके अगुआ छथिन, चाहे स्थानीय सरकारमे वार्ड होइ, चाहे नगर उप महानगरके जे है से प्रमुख होइ, या एहि क्षेत्रसँ जेना एखन हमर सबके सांसद भेला हँ। अब हिनका सबसँ तऽ आस अइ कि किछु करता। कहलखिन हँ कि मन्दिर पार्टी पौआ पोखरि एहिठामके ऐतिहासिक धरोहर सबके रक्षा करबै। अब देखिए की होइ छै, आशेपर जिन्दगी छै। मुदा हमरा नहि बुझि पड़ैए जे ई सब खाली हुलेले हुलेले करैए। करऽवला रहती तऽ ओकर जे से रूपरेखा देखाइ दै है। देखो तऽ ई चरण पद प्रक्षालन सर एकटा एहन एकर इतिहास है, जखन कि जनकपुरमे दुल्हा दुल्हिन जे आयल छलखिन हँ हुनकर पैर एहिठाम धोआयल छै। आ ओकर ई स्थिति आइ तोरा मजबूर भऽ के जाइ छै, तू अहू पर 2 बेर 3 बेर तोहूँ जे है से एहिठाम काम कऽ चुकला, मुदा कोनो सुनवाइ नहि। तऽ हमसब तऽ निरीह जनता छी। आओर नहि होतै ताले मतलब ई जे तऽ अहाँ फेकबे करत कचरा, कतेक अपने रोकबै, कतेक की करबै। कमसँ कम जे है एकरा सुन्दरीकरण कऽ देतै। चारू साइड जे पोखरिके जगह रहलै कहाँसँ कहाँ, एहि जे जकर पान धुरै छै से मतलब 1 बीघा जे बना लेलकै, 1 कट्ठा 2 कट्ठा छपने है एहि पोखरि जा ओहि पोखरिमे देखियौ ने, ओहिमे 200 फीट 150 फीट भीतर बना लेने। ओहि सबके तऽ मतलब केकरा मेयर उपमेयर सबके देखऽके ने, चाहे गुठी संस्थानके देखऽके, हमर जगह जा रहल है। गिरनारी कुटीके जमीन आइ 20 फीट बुझाइ गिर गेल होती पोखरिमे, आ एम्हर ले 30 फीट भरा गेल है। ऐसा कतेक बड़का दुर्भाग्य कहै छी जनकपुर के? दुर्भाग्य की कहबै, हमर कमल एक बेर रहबो अपने के रहबो करे, हमर कमल ई राम कुमार शर्मा रहे, ओ सब तोड़ि ताड़ि के गेलै, हमर के चारू साइड घर द्वार सब हटा के गेलै। लेकिन फेर देखै छी वएह स्थिति है, ओ तोड़ल कि 10 फीट, अभी भेल 40 फीट। एहि सबके के कथी कहतै? आ ओना ई बाटे पेठिया बाटे हमसब बराबर अबै छी, बराबर जाइ छी। हमसब तऽ सुनै छी जेना पूर्व मेयर जाके बहुते कामो केलथिन, रोड नहि रहै पिछला मेयर लालकिशोर के समयमे, बहुत कामो अच्छा भेलै के नहि भेलै, लेकिन हुनका सबके समय रहलै 4.5 सालमे, लेकिन बिगड़ल रहै, बहुत बहुत काम नहि भेल। एहि स्थानीय सरकारमे तऽ एकोटा कामे नहि भेलैए। ई पोखरि है, एहि पोखरिके व्यवस्थित अगर कऽ जाय तऽ गंगा सागरके कथी एहिमे छठि जे बढ़िआँ जकाँ होतै, बढ़िआँ जकाँ छठि होतै। भर सबमे भऽ रहल है, अहूमे ई मार्केटके जगह है, के जगह व्यवस्थित कऽ दै, चारू साइड घाट बना देल जाय। आब देखै छियै 2-2 बीघा जे लोक जमीन है छापि लेने, अहू साइडसँ छपने है, ओहू साइडसँ छपने है, आ एहि साइडसँ खैर मन्दिरे, एहि साइड रोड जे है। घर हमर वार्ड नंबर 6 वार्ड कार्यालयके जस्ट बगलमे भेल कि नारी कुटी हमर घर भेल। अपनेके हम जनकपुरके वासी छी। अपनेके ई पोखरि हम बचपनसँ देखले आयल छी, हमर जन्मभूमि इहे पोखरिके इहे भेल हमर जन्मभूमि। ई पोखरिके बारेमे हम ई कहै लए चाहै छी अपनेके, ई गोरधोइ पोखरि भेलखिन, जहाँ रामजी आओर सीताजी गोरधोइ पाँव धोले छथिन, इहे पोखरि भेलखिन, ऐतिहासिक पोखरि भेलखिन। अब भी अहाँ बना देलियै अथी पिरारी चौकके गोरधोइ पोखरि, लेकिन मेन पोखरि तऽ ई छै ने, पहिले तऽ एकर अहाँ सरसराइ करबै ने। मेन इतिहासके अनुसार अहाँ पढ़ना पलटायब, पुरनका पात्र पलटायब, अहाँ अहाँ ई चीज देखल जाउ पहिले। अभी नयामे अहाँ कोनो पोखरि बना देली, पोखरि एना भऽ गेलै, जेना कमल पोखरि जेना छै अपनेके, जेना जानकी मन्दिर, जानकी मन्दिरमे बजट एते अबै छै, मार्बल लगै छै, टाइल्स लगै छै, ओ टाइल्स फुटि जाइ छै। अपनेके गार्डन जैसन एगो बनैले छै पानि जे झरैवला, ओकर इतिहास देखल जाउ, अभी तऽ बनला 6 महीना नहि भेल, ओकर टूटि टाटिके ओहे हालत छै अभी तऽ। अपनेके चाहे गंगा सागर पोखरि देखियौ, जनता सब साफ करि रहल छै, खुद सरकार किछु नहि करि रहल छै। सिर्फ जनता साफ करि रहल छै पोखरिके। ऐतिहासिक पोखरि छै गंगा सागर, जे बाल बालिका इसकुलके पब्लिक आदमी सब इंसान सबके मिलके ओकरा ने सर सफाइ करि रहल छै। ताहि लागी ओहिके लागि अपना सब ई कहै लए चाहै छी हम सरकार जोड़े, सरकार मेन आक्रोश करू अहाँ पोखरिके कातमे जे गन्दगी छै अपनेके चारू बगलसँ देखल जाउ पूरे गन्दगी छै। अपने सब मठ मन्दिर सब पर ध्यान देल जाउ, पोखरि पर पहिले ध्यान देल जाउ। पोखरि वातावरण सही करतै। इहे कचरासँ अहाँके घरमे खाना बनै छै, इहे स्वाद अहाँके घरमे जायत। एतऽ टॉयलेट नहि छै बनल, माय बेटी सब रास्तामे चलैत रहै छै, बाजार छै बगलमे, टॉयलेट एगो बना देल रहितै वार्ड कार्यालय या वार्ड सचिव सब बना देल रहितै टॉयलेट या नगर नगर पालिका एतऽ टॉयलेट रहितै दूगो लेडीज आओर पुरुषके। लेकिन एहिया सब कोइ लेडीज माय बहिन सब पेशाब करै छै, जनता जाइत रहै छै, जेंट्स सब ओहिया लाज नहि लगतै? माय बहिन सब खुलेआम पेशाब करतै, ई कतऽके नियम छै? ई कतऽ सरकारके नियम से हमरा कहल जाउ। पोखरि बहुत घिना लागै छै, एकरा सर सफाइ चाही। जे टोला सबके डर लग जाए, पुलिसे पकड़ के रख लेते की सुरक्षा सब रहे। एते फोहर छै, एते फोहर छै कि एकर कोई मतलब माने मतलब नहि निकल रहल छै। बगलमे वार्ड अध्यक्ष छथिन सेहो दिनेश शाह जी, सेहो कुछो मतलब अपनेके प्रक्रियामे नहि छथिन। बार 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 हमसब यही कहते कहते थाक गेल छी। बगलमे हमरा सबके घर अबै, यही जगह लोग लेडीज सब आबै अबै, लैट्रिन बाथरूम हरेक तरहके, लेकिन कोनो किसिमके समस्याके हल नहि हो रहल है। 50 बार एहन एहन कते बार आयल, कते कते हमसब मतलब बजलियै, लेकिन कोनो सुनवाइ नहि भऽ रहल है। एकरा पीछे अहाँ सब ध्यान दिअ। अब एकरे कहैके चाहै छी। सुनू जे एहिठाम के स्थानीय सब कहै छथिन, हमसब बहुत बेर आवाज उठेने छियनि, कमती में वार्ड कार्यालय लग में छै, हुनका कमती में लाज होना चाही, कमती में हुनका ध्यान पुगऽ के चाही, कियाक तऽ अखन जे छै से हरेक वार्ड में हरेक ठाम में अखन वार्ड के माथ हाथ में जे छै से अपना वार्ड के बजट हुनका सबके देल जाइ छै सर सफाई से लऽ कऽ हरेक किछु में। लेकिन एहिठाम के अवस्था देखबै तऽ बहुत एक निन्दनीय अवस्था छै आ एतेक आवाज उठै छै फोहर के लऽ कऽ बारम्बार। अखन देखबै तऽ आब ई आस केने छै कि अखन के जे सरकार छै हुनका संगे जे कमती में पोह जे ई फोहर सब जे छै से पोखरि के आसपास में फेकै छै, ओ सब जे छै से शायद आबऽ वाला नेतृत्व जे छै से ओहि चीज के व्यवस्थित करथिन, नीक करथिन। आ पोखरि के बात उठलै, 52 मतलब कुटी 72 कुंड के जे आवाज उठेने छै, जेनाकि एहिठाम जे धनुषा क्षेत्र नंबर 3 से जीतल छथिन माननीय मनीष झा, हुनको पर आशा छनि हुनका सबके जे ओ आब कमती में ओ वन कुटी के जे छै से कमती में खोजी करथिन, 72 कुंड के संरक्षण करथिन। मात्रे खाली अन्य सरकार जकाँ जे छै इहो सरकार बाजि कऽ नहि छोड़ि देथिन, लेकिन एहन आब आशा तऽ एहिके लेल माननीय सांसद से नहि, एहिठाम के स्थानीय जनप्रतिनिधि के कमती के होना चाही कि अहाँके सामने में छै तऽ एहिके केना कऽ अहाँ व्यवस्थित बनेबै, नीक बनेबै। जे गोरदोइ पोखरि अगर देखबै तऽ ओ छै जे एहिठाम के स्थानीय के अनुसार सँ, लेकिन अखन बना देने छै पिरारी चौक के जे गोरधोइ पोखरि छै ओहि के कहै छै गोरधोइ पोखरि छै, जे ओहू के बहुत छोट जे छै से कतौ से स्कूल वाला अहाँके चापि देने छै तऽ कतौ से जे छै से ओहिठाम के स्थानीय सब ओहिके चापि देने छै। आखिर कते दिन तक, आखिर कब तक? तऽ एहि पर कमती में संबंधित निकाय के ध्यान आकर्षण है आ जनप्रतिनिधि कमती में होना चाही कि ओहिठाम वार्ड कार्यालय छै हुनकर ध्यान केना नहि पुगि रहल छै, ओ कमती में हुनका एहि पर ध्यान जाकऽ ओहि पोखरि के सौंदर्यकरण कमती में होबऽ के चाही। हमसब एहि पोखरि के लऽ कऽ मात्रे नहि, अखन के बहुत एहन पोखरि कुटी सब छै ओहि पर हमसब अपने सबके विशेष कऽ कऽ अपडेट करबैत रहब। अखन के लिए विदा लेब, नमस्कार।